कनिया, ए कनिया, ए घरे नहीं छ? घर ही छी, कतऽ जेबै? एक बेर कनिया कहल कि तऽ नहि हम सुनलियै। कहिया बजै छ ते? कहलियै चाय कनिका लाबो ने बना के। ई होटल है कि घर है? भरि दिन चाय चढ़ल रहतै टुकना में। दिन में हम कहाँ पिलियै, चौक दिसन चलि गेलियै। तऽ हम की करियै? हम तऽ बनेने छलियै ने। अब अहाँ चलि गेली चौक पर तो अहाँके गलती नहि बाबूजी। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं। 50 रुपया खुला हाथ लाबो ने, खैनियो सठि गेल है आ जाइ छी चौके पर चाय पी लेबै। कथी करै छथिन एते पाइ लऽ कऽ? 150 150 डेली कथी है? उठाना है। आब खैनी खाइ छी, चाय पियै छी तऽ अमल लागि गेलै, तऽ आब की करियै कनिया? ई डेली खैनी खेनाइ जरूरी है? कनिया, की करियै, भात दालि खाइ छी तेनाहिते इहो के हिसकल लागि गेल। हिसका लागि गेल। ई सब एक्स्ट्रा खर्च है। कथी भेलै? कैला हल्ला करै छ कनिया? ला, टमाटर तोड़ कऽ आनि दिया। आया माय। हाँ। डेली खैनी खेनाइ जरूरी है आ चाह भरि दिन में 10 बारी पीनाइ? भोरे बनल छलै कि नहि? कनिया, केहन बात करै छ? जते हमरा बुढ़वा पेंशन के पैसा मिले है, जेहने अबे हाथ में पैसा तेहने तोरा दऽ दै छियै राखै लए। ओहिमे से एको रुपया दै छ हमरा आँय? 4 महीना पर ढौआ दै है तऽ नाम लै है आ हमर जे ओते मेहनत से ढौआ कमा कमा के पठबिया भरि घर के जे खर्च उठेने छी से कतऽ गेलै? शांत रह कनिया। याय, अहूँ लेकिन बड़का भारी सनका छी। कनिया खराब कहै है याय, खैनी खाइ छी तऽ अहीँके खरापी होत ना। तऽ कते खा लै छी? 520 रुपया। नहि नहि, बंद करू। कनिया ठीके बात कहै। आइए माय। हाँ। अहाँ कतऽ गेल छलियै? एतना टमाटर लेलियै उठा कऽ। खेत गेल छलियै कनिया। धंधा दुआरे सुति उठि के खेत भागि जाइ छी, बात कहाँ करला जानी जात सब जोरे काम कर चलते चलि जाइ छी खेत पथार ला फदका कर मौगी सब जोरे काम में। तऽ अहूँ के एतना ने मन आ दिल लगैया। कनिया, ये जे काम होइ छै तऽ हम कहिए दै छी, आब कथी कऽ दियै? अहाँ के खाली चोरिया के काम है, घर में काम न है। हे कनिया, जते हमरा पर बजै छ तऽ हम बर्दाश्त कऽ लै छी, ओकरा पर तू नहि बाजि सकै छ एको शब्द, कैला कि ओकर घर वाला भी जिंदा है। बाप रे बा, नीक बात कह देली तऽ बड़ खराब लागि गेल। कथी तू नीक बात करब? जवानी में काम करबे कर के बुढ़ारियों में काम करता है? चुप ना। कथी चुपता है? साड़ी तू एक नंबर के छा तू। अब तोरा की कहियो, छोड़ दे तू। सब दिमाग नहीं लगबैया। ई झूठो फूसो के रही बात करे, कुछो कहे तऽ बर्दाश्त कर नहीं सीखी है। कनिया है, सुना ना। तोरा दीदी के शादी में एबौगे आ बुलेट पर लग छौरी भागबो, कते बढ़िया गीत है काका। हाँ बौआ। बड़ उदास है, कथी भेलक? नहीं, किछु भेलै। कहाँ ना, एते उदास तऽ हम कहियो ने तोरा देखने छलियौ। की कहियो बौआ। कथी? जवानीमे जते तकै छलियै ओते काम तऽ करबे केलियै, आ बुढ़ारियोमे कते काम करियै? कामो तकै छी तऽ कतहु नहि भेटै। आइ हो, जेकर बेटा विदेश खटी तेकरा पैसा के कमी आ तू काम खोजै छह। आब की करियै बौआ? आ बुढ़ो पेंशन तऽ मिली हा। वएह बुढ़वा पेंशन जे मिले है, हाँ। हाथ में अबे है तऽ सब रुपया दऽ दै छी कनिए के, एक पैसा तऽ पिपनी में नहि सटऽ दै। तऽ तू कैला नहि कहै काका छह? यौ, आइ फेर यहाँ घरे हल्ला होइ छल गा? आइ के बात है थोड़ा, ओ तऽ सब दिन होइते रहे है। यहाँ के जते बात कहै ही ना या काकी एको बेर नहीं बजे बा। हमरा सबके साई के जे कहितियै ना तऽ उड़ेर दितियै। सबसे बड़का गलती है काकी के। काकी एको बेर नहीं बजतै। आ ओकर पुतोहु तऽ ओकरा सबके एको पाई के वैल्यू नहीं करै है। पता नहीं। सबके एक दिन अबे है कनिया। आइ हो। हमरा सबके होते ने। बेटा के नहीं कहै छौ फोन कऽ कऽ जे एना एना झगड़ा करियौ घरे? काका, बूढ़ा पेंसिल के जब पैसा भेटै है ने से अपना ला जतन के राखू तऽ खैनी बीड़ी ला हाथ नहीं फैलाबऽ पड़त दोसरो ला। सबसे बढ़िया। कथी सब सिखबै छह? कहाँ कुछो सिखै? अपना ला जतन के रखते कैला? कोन बात नहीं कह। आइ ये के- काकी, पुतोहु से जब मार गाड़ सुनते वैसे निक तऽ अपना ला रखते पैसा से ने ठीक है। अपना के बात नहीं है। हमरा कोनो 10 गो बेटा बेटी है? आय, एगो बेटा एगो पुतोह, सब राजपाट ओकरे। कनिका दूगो झझकि कऽ बात बजै है तऽ बर्दाश्त कऽ लेबै हम। बुढ़बा बुढ़िया तऽ कथी भऽ जेतै? कते दिन बर्दाश्त करबी? 1 से 2 दिन। सब दिन जेनाहिते करतो तऽ की करबी? देखै छियै, हमरा जे डाँटै हटै है तऽ हम कुछो बजै छियै? आठ तू बजबी कहिया? काकी, अहाँ छी अपना पुतोहु के माथा पर चढ़ा के रखने, हम सब तऽ लात मारि के घर से भगैतियै। हाँ जा, पदनी पद गेल, पिठिया लागि गेल। एहने एहने मौगी घर में झगड़ा चुप, चल गए, चल। निकालै यहाँ से। काकी। एकरा सबके मन है जे हमरा साँइ पीट है, साँइ से मार खियाबऽ चाहै। काकी, नीक तो बात निकल। कहै। काकी वाला दोसर के बात में यहाँ रहै छी, हमरा कहै छी ओनी से पुतोह कहे, ओनी से अहाँ कहै छी, कोइ नहि। चुप। झूठे के ना आंसू एने बा नाटक करे नाटक की हम ककरा कहबै हम तऽ अहीँके कहब ने आज मन कर ठोकरी टाइप के मार देती तोरा अच्छा ठीक है पुतहुआ जे कथू बजे हमरा पा एको शब्द बजै छी कथू हम कहै छी कैला लड़ाइ दंगा करबै कनिका काल बर्दाश्त करै छी ताहि दुआरे ने हम कतऽ आँखि मारैत रहै छी आँखि चुप रहू अहाँ अपने मारि खायवला छी हाथो करिया अपने रहै छी बात सुनऽ पर लागल देख मुगी हम जिंदगी भर इज्जत कमेने छी एना जे हमरा बेइज्जत करतो ने तऽ हम नहीं सबो घर में घर द्वार छोड़ के कतौ जाके बौर जेबो तऽ लेत रहे कतऽ जेबै अहाँ जत्ता मर तत्ता मर जबै नहीं अबो दोबारा तोरा घर केहन बात बजै है के बिखे मातल है कनिका सहि जेबै तऽ की भऽ जेतै टोलाके लोक सब चढ़ा बढ़ा दै छै आँय करिया तऽ हमरा एकरा तऽ बाते कही हमरा तऽ दू दिन ठुनका देल हम कहाँ कहलियै घरवालाके जे हमरा मारलक खैनी निकाल बाबूजी हाँ करिया घर में के पाई के लेलकै या हमरा की था तू रखने छौ तोरे पता रहता ने त हमरा पता है माय तो घर में के पाई चोरते नहीं कैला कि माय हमरा डर से किछ एनी ओनी नहीं करी है अपना ही ले लिए ये पाई देखा कन्या हमरा जे कहब ते हम बर्दाश्त कर लेबै मगर चोरी के एग्जाम हम बर्दाश्त नहीं कर सकै छी चोर छी त चोर नहीं कहब देखा कन्या एके लाठी देबा कि मार देबा हमरा लाठी लऽ कऽ मारतै हमरा लाठी लऽ कऽ मारतै काका कैला मारै छियै दीदी केना यहाँ अपन ससुर के मार छी कनिको दिमाग नहीं है बा मारबै नहि ई चोर भऽ गेलै घर में के पाइ चोरी करऽ लगलै या ओहि दिन मंगल के नहि देली तऽ चोरी पे उतरि गेलै या आये दीदी जे अते धन संपत्ति अरेज के धऽ देने से चोरी करते अते सब चीज धऽ देने से चोरी करते अहाँ घर में हाँ तऽ करऽ लगलै की चुप अहाँ के तऽ नरको में नहीं बास होती ना तो सास ससुर के मारे छी हे ओहन बात हमरा लग नहीं बाजू से कह दै छी हम केहन बात बेसी केहन? पक पंचायत करब छी जाओ अपना घर में करब कैला देती अपना घर से झगड़ा नहीं करू से कह दै छी हमरा भौजी जोरे कैला नहीं करब जा अपना घर में अपना भौजाई के कैला लग देते अहाँ गलत काम करू तऽ अहाँ के नहीं कहत कोई हमर ससुर हमरा जमान होते कैला करबै कहबला के के नहीं छी कहबला भौजी चुप ना एहन ने जोरे लगै छै नाटिन जोरे कहीं लगतै तऽ नहीं लगती तऽ लऽ के जाओ ना कथी करै कैला ले जेतै? भागे अथी के नहि? समझाबै अबै समझैते नहीं ई अपना आप के बड़ गिरथान समझै है निमुनो बात कहिए तऽ लागि जाय कटकटा के चलू भौजी कहियो हमरा सासुरा बाजार लऽ कऽ गेल छलै हँ केना करै छै तू एकटा पानी पूरी कालू कीन देला के औकात नहीं छलू पानी पूरी खिबगला नहीं तऽ पानी पूरी वही कही कहलियो खा ले आज लऽ कऽ पानी फोड़ दै छियौ हम अखन तो तोरा लड़ि ले लड़ि ले हिया काका कतऽ जाइ छह पता नहीं कतऽ जाइ छी कथी भेल काका जाइ छी घर द्वार छोड़ के आब दोबारा हम अपन घर एबो नहीं करबे काका केहन बात बचा तू घर द्वार छोड़ के अकेला जाइ छह सही बात कहै छी। पुतहु कुछ कहलक का चलू हमरा घर रह जाए नहीं हमरा कैला कोई कहते अच्छा एकटा बात कहता घर घराड़ी सब कुछ खरीद के देल तू हैं घर बना देल तू वही घर छोड़ के तू जाइ छा नहीं जा तू चल हमरा घरे रहिया हमरा लागी सब कोई मर गेल थी काका केहन बात बाजै छी गाँव समाज अखन छी तऽ चलू हमरा घर रहब रे बौआ हमर पुतहु गारि बात दै छलै तऽ बर्दाश्त कऽ लै छलियै हाँ। हमरा पर हाथ उठेलकै तोरा? हम कथी हम बेजती बर्दाश्त करे वाला छियै तोरा पर हाथ उठेल का घर द्वार छोड़ि देबै मत बेजती बर्दाश्त नहि कर सकै छियै हम बाते तो अपना काकी के कहि दियै नीक से रहै लए कहे आब वापस कहियो नहि औतौ काका यौ केहन बात बाजै छी काका काका सुना ना तोर के घर के टेंशन आब फूल छ सर अगुआ चल चुपचाप घरे के केहन ओकर पुतहु है? हमरा घर में एहन रहती कि आग लगा दीती सीधे ये माय गे आब काका चलि गेली कहियो नहीं एती नहीं है हे चलू काकी के कहै छियै बुझलियै केहन भऽ गेली काल्हि काल्हि मौगी कनिया कनिया छा है हम आए आइ हा बुढ़वा के नहि देखै छियै कतौ कतऽ गेलैया तो हम की जाना गेलिए हम छी खूट में बांध के रखने नहि ओना नहि बाजऽ न खाना पीना नहि खेने हे एते लेट भऽ गेलै कतौ नहि भरि टोला ताकि एली तो जाओ ना देखियो ना कतऽ गेलिए नहीं गेले तो हमरा पूछी छी घर में आबि कऽ घर में धैने छी बंद कऽ कऽ देखियौ रहै छलै तऽ आइ ये काकी कोन कोन यहाँ अपन पुतहु के सिखाबै छियै आँय इहे संस्कार देने है एकरा कथी भेलै बस बुढ़बा के मारलक है मारलिए या आइए तऽ कथी कहलियै पूजा कहलियै नहि मारलियै एना कऽ के मारि ठेल देलिए नहीं ये काकी मारलक या बुढ़बा एहन मुँह कैने छलियै ने पिता के चलि गेलै या केहन ये आग लगाबलिए हमरा हाँ, अंगना तऽ में कथी अहाँ जे कहियै से नहि कहियै शान्त रह। आइ है ओते बात कहबे करै छह आ नहि बजै छी धरखन एकटा बेटा पुतहु है बर्दाश्त कऽ कऽ रहै छी तऽ तो बुढ़बा के केना मारि बैठल है हमरा लाठी हुरा चलै ना तू लाठी लऽ कऽ ए, पूरे महीना बुढ़बा पागल तऽ नहि जे लाठी हुराठि देतै पाइ नहि भेटी घर में अहाँ लेलिए नहीं तऽ पाइ लेलकै के ये यहाँ हम की अपने जान चोरा गेलियै? के खा लेने देखै देखियौ तऽ बुढ़बा के बुढ़बा कहै छलैया बुढ़बा के मारि बैठलियै नहि कते दुख भेल होतै कते तकलीफ आई पुतहुआ के लागियो रने बने छिछिया जे कोन लड़की भेटत अपना बेटा के बियाह। आगे काकी आ ई जेना मारी है तऽ हमरो भौजाई सब नहीं सीख लेतै काल के दिन में हमरो भौजाई सब हमरा बाप के मारती ने हम एकरा सन के करब एकरा सन के जायब कि नहीं जायब अपना घरे तऽ जायब ना अहाँ के ठोर मुंह पर नहीं आइलिए बुढ़िया पर चलि आबै छलै चलू ये अहाँ ककरो जेना घरे रहतै तऽ कहियो नहीं हम सब आगे घर अयती लुतरी लगाबा आयल हमरा घर या कथी लुतरी लगत है अहाँ केहन मुँह बुढ़बा के कह देलियै या आँय कहू हम तऽ कथी कह देलियै एकटा बोली चलते एक बाते कहि देलियै हमर सोहाग के तऽ हमरा से दूर कऽ देलियै अहाँ कतऽ काकी? गेलै, कतऽ- आइए आइए अहाँ के एको दिन लाज शर्म नहीं लगैया हैं बुढ़वा के केना मार के भगा देलिए ये काकी बुढ़बा कथी कहै छलै आब हम कहियो नहीं एलियै घर में काकी हे हक्कन लोरे कने छलो बुढ़वा के हम कहाँ भगैली हम खाली घर छोड़ के चल जाइला हम तो कथी अहीं के मुँह ठोर पर भगलै नहीं ये अते धन संपत्ति आ रही देलक अहाँ के ओकरा बुढ़वा के मारला हैं और यहाँ सब उचित वक्ता बनल ये, ये। अहाँ घर के खाइ आयल गाय साई के तो वएह बुढ़बा पोस पालि के जवान कने हनाय आइ आबै छी गिरथान बनला चलू ए आ ई त ई तोरा ने एको बेर बाज भेलो जे बुढ़वा के मारल के बौआ रो हम नहीं एते सोचलिए कते दुखी हमरा घर वाला के देलक हमरा देलक कुछो नहीं बजै छी कनिका बर्दाश्त कऽ लै छी तऽ कैला बर्दाश्त करै छी बड़ दुख लगे तऽ अहूँ चल ना जाओ बुढ़वा जोरे हमरा नहीं फर्क पड़त हम अकेले रहब अपना घर में कते स्वार्थी भऽ गेला है कते स्वार्थी भऽ गेला साई के जब जाते बाहर के कमाई ओहिमे हमरा नहीं आस है हमरा घर वाला के नहीं आस है जते वृद्धा पेंशन अबै है जमे तोही लऽ लै छह एको रत्ती कहै छह माई के जरूरी है खेबा अखन खर्चा के दैया खेबा खर्चा अपना कमाई सब खाइ छी के हमरा दैया ई अपने कमा कऽ हम सब खाइ छी करैत रहू घेउना के सुनत अहाँके घेउना के नगर नोटिन हमरा कपार ने लिखा गेलै बुढ़बा कहै चलैया कलकतिया वाली हम छोड़ि कऽ जेबो तऽ उनटि कऽ नहि आबो एको बाजी नहि हमरा कहलकै ई हमरा परोछमे बुढ़बा के कते दशा केलकै आब हमरा की होतै कहि दैया ओइ कोरहीवा कथी के शोक में डूबल छै पागल छै आँय हम ओहि बुढ़वा के टेंशन में छी कथी खेतै कतऽ रहतै नहि रहतै थाह नहि हाँ तोरे कहला पर गेलियै आ देखली ने ओकरा पुतोहु से गारि सुन के एलियै जे गलती है ने से ओहि बुढ़िया ने है से तऽ देखलियै ओते बात कह गेलियै एको बेर अपना पुतोहु के गारि हो पड़लकै सबसँ बड़का गुंडिनिया बुढ़िया है कते बेर बूढ़ी ओकरा पुतोहु के कहली बुढ़िया एको बेर कहलकै सबसे अलग छै ने झगड़ा तो ओकर पुतोहु है आ ये बुढ़वा के जब ओते दासा केलकै तऽ बुढ़िया के उ छोड़ि देतै उ कुलक्षणीय कोइत रहे बुढ़बा हम नहीं कुछो कहै छलियै एते बर्दाश्त कऽ कऽ रहितो भी सुख नहीं है हमरा दुनू प्राणी के कथी सोग में डूबल छी बुढ़वा कतू चलि गेली मरि नहीं गेली जहाँ सोगा गेली केहन बात बजै छै अइबे करती ना केहन बात बजै छै तू हमरा सिन्दूर पर ससुर पर जे ससुर सास दुनू प्राणी के जोड़ी लगबै है या तो हमरा अखने अछैते सही बसो बात कऽ देने छै कैला बाबू आब अबती ने से अहाँ ओहन बात बजै छी जाओ काम धंधा करूगा नहीं हम करबे हम ककरो नौकर नहीं छी नहीं करबे काम धंधा नहीं करबै जहिया रहै छलियै तहिया करै छलियै हमरा एतबा दुखाइया एतबा हम केकरा कहू केकरा लग बाजू हम तऽ काम नहीं करब तऽ खायब कथी पड़ल रहब घर में कथी तोहर बाप के लगायल संपत्ति है बाप के लगायल है संपत्ति बाप पर जाने है बाप के गई गई मार के गई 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 बोल जाब गई गई नहीं गई गई एक गो मोती तक तक का घर सजैने छी गई गई कैला हमरा मारे छै कैला एते या धरम ले छै कपार पर गई हम लोग सब हम लोग कथी लऽ सब के देब? जाओ एसे। हम लोग सब हम लोग सब हम हमरा मारे मारैया कथी लऽ के देना छी निकलू एसे। हमरा बेसी काम नहीं चाहिए हमरा चाहिए कोई हमरा पुतहुआ के कहै छलियै या जे कनिया होय पहिले हमरा घर वाला के मारि के बैलेला आब हमरा मारैया काकी अहाँ एहि घर में नहीं रहू चलू हमरा घरे हमरा पुतहुआ मारैया भन्ने मारे है जे आके बुढ़बा भौजी नीक काम के लिए नीक मारू एकरा। अते सीधा साधा बुढ़बा मारल के एको दिन तू कहलही जे कैला मारै छा रे बौआ रे बौआ रे हमरा कहो काका जे तो हमर साथ दे साथ दे हम कहिए घर बर्बाद भऽ जायत से नगर नटी हमरा सही के दुख दै ये छल काकी आब छाती पिटला से कुछो नहीं होय वाला है बुझले ना बड़ उचित वक्ता बनै छी आ दाया माया लगे तऽ ला ना दियौ भरि जिंदगी रखबै हे त ल नै जेतै जते दुख दिया के हवन त दियौ आब दियौ बेटा के विदेश से सब बात हम सब कहबै लेकिन भगवान ने करे से अहू के यहने बाल बच्चा होते यहने दशा करे यहने ये उ बात हम अखने सोचलु हाँ त कथी सोचब कि नहीं से त भगवान देखत काकी तू टेंशन नहीं तू हमरा घरे खइहे बुझले बुझी हम तोहर बेटा छियौ ई अहाँ के पिलुआ फरत पिलुआ है भागा जा सकी है चल काकी हमरा साई के कुछ कहब से पहिले नहीं हमरा से जीत का जाब तब कहब ओकरा नहीं त हम चीर के राख देब कह दै छी चल काकी चल। ये काकी सबसे बड़का गलती त अहाँ के है एकटा घर वाला के नहीं समझ सकलिए आय कनिया ये कनिया ये कनिया हम नहीं समझ सकलिए हम नहीं बुझ सकलिए कतनो कुछ भ जात ना त साई से बड़का बेटा पुतहु नहीं होत नहीं होते नहीं होते ये दुनिया में हम तो पाप कैली हम बड़का पापी छी जे पुतोह बेटा होते हम साई के बिसरि गेली साई सबसँ बड़का संपत्ति है या हम साई के पक्ष में रहती अपना घर वाला जरे रहती हमरा केकरो नहीं कमाई चाहिए केकरो नहीं धन दौलत चाहिए हमरा साई के प्यार चाहिए हमर बुढ़वा कत रने बने पवाइत होते कोई अहाँ के अपना घरे लइयो जा जाए त कते दिन राखत ऊपर से बड़ एक महीना दू महीना फेर त अहाँ के यहाँ घर पास रहत नहीं जहिना हमर साई गेलै हम तऽ जाते पाप कैली हम कहै छियै भगवान ककरो नहि एहन हमरा सनके बुद्धि दिया जे मरबो बेर तक लोक साई लए तरसै हम केहन पापी छी केहन पापी छी जे साई कहिते रहि गेलै गै मौगी तो बाज तो बाज लेकिन हम नहि बचलियै हम कहलियै पुतौआके मनमे घाव होतै लेकिन नहि हम एकरा घरमे नहि रहबे हम चाहै छी जतऽ हमर घरवला गेलै हम तकिते तकिते हम रने बने बन रटनी बनि जायब एकरा घरके पानियो नहि पियब खाली हमर दुलरुआ अतै तऽ कहि दिअ जे हमरा सबके बड़ सुख देलकै ले अपन सम्पत्ति राख तो ओइ धान बिधलक अहाँ के जिंदगी नहीं चल जाइत बुझली नहीं कि हमें एको रति शर्म नहीं लगी अहाँ के है जल्दी कर त अपने दुनू अति फेर घूमि कऽ बहरा गुज्जर होती से रहतै।